हमसब पहुँच गेल छी अयोध्या धाम। अच्छा, बैकग्राउंडमे देख सकै छी अयोध्या धाम छै। एतऽसँ अहाँके हम सबटा लाइव देखायब, पूरा चारू साइडके लाइव सब केना कतऽ तैयारी भऽ रहल छै। चलू आगाँ अहाँके हम ब्लॉगमे देखाबी। अयोध्या भक्ति पथ पर एखन हमसब छी। देखियौ, भक्ति पथ पर कते सुन्दर से डिजाइन कयल गेलैया, कतेक सुन्दर से पेंटिंग कयल गेल छै। बहुत सुन्दर ढंग से जे छै एतऽ काज कयल गेल हन। योगी जी, मुख्यमंत्री योगी सरकार बहुत सुन्दर काज कऽ रहल छथि। खास कऽ कऽ अयोध्यामे तऽ ई ततेक काम केलथि हन। वाह, कते सुन्दर व्यवस्था छै, कते सुन्दर जे छै से पेंटिंग सब कयल गेल छै। देखियौ, पेंटिंग लगायल गेल, बनायल गेल हन। ई शायद बनायल गेलै हँ, लागल तऽ नहि छै, बनायल गेल छै। ई सबटा छोट छोट टाइल्स सब बनल छै। देखियौ, कते सुन्दर लगै छै देखैमे। कोन सीन छै? ओ निषाद राज आ निषाद राजके पत्नी छियै जे राम भगवानके शायद किछु दऽ रहल छथिन। वएह सीन एहिमे देखायल गेलैए, बहुत सुन्दर। आ ई नीचाँमे देखियौ, ई पौधा सब राखल गेल हँ। ई पौधा सब जे सबटा जे छै से प्लांटेशनके लेल आयल छै। सबटा जे छै से डिवाइडरके बीचमे लगतै ई सब पौधा। बहुत सुन्दर, बहुत खूब व्यवस्था। देखियौ, सबटा पेड़ पौधा जे छै से सबटा लगतै अहाँके रोडके साइड सबमे। बहुत सारा पौधा लगियो गेल छै, इहो सब लागैवला छै। बहुत सुन्दर भक्ति पथ के सीन यऽ ई सब। देखियौ, कतेक सारा प्लांट छै। सबटा प्लांट कलकत्तासँ आयल छै। ई सबटा जे छै से राम जन्मभूमिके तैयारिएके लेल मंगायल गेल। ई सब सबटा प्लांटके बीचमे लगायल जायत। देखियौ, कते सुन्दर सीन। देखियौ, एहिमे अहाँके ई कोन सीन छियै यौ? भाँजे नहि लगैए किछु एहिमे, लेकिन जे भी छै बहुत सुन्दर छै। पूरा रामायण कालके जे छै से जतेक भी काण्ड छै, सब काण्डके एतऽसँ 2 किलोमीटर भक्ति पथ, 2 किलोमीटर यऽ राम मन्दिर तक, ओते दूर जे छै से पूरा लगायल गेलै। बहुत सुन्दर। हमसब अयोध्या पहुँच गेल छी। देखियौ पाछाँ बैकग्राउंड, अयोध्या भक्ति पथ पर छी एखन हमसब। भक्ति पथ के एतेक सुन्दर बनायल गेलैए, एतेक सुन्दर डेकोरेट कयल गेलैए, एतेक सुन्दर, मतलब एकर जे लाइटिंगे छै, जेना हम देखा रहल छी अहाँके, लाइट सब केना बनल हन। ई स्ट्रीट लाइट छै। स्ट्रीट लाइट के जे छै से तीर धनुष के ऊपरमे जे छै तीर धनुष टाइपके बनायल गेल छै। राम भगवानके तीर धनुष टाइपके बनायल गेल छै। आ ई अहाँके जे छै से हर स्ट्रीट लाइट पर इएह मॉडल छै, इएह इएह तरीकासँ बनायल गेल छै। देखियौ, कते सुन्दर, कते भव्य लागि रहल छै। ई भक्ति पथ पर छी एखन हमसब। भक्ति पथ पर तऽ बिल्कुल लगै छै जेना साक्षात जे छै से त्रेता युगमे हमसब आबि गेल छी। ओहि तरहसँ व्यवस्था कयल। ई सीन देखियौ, बहुत सुन्दर। छोट छोट टाइल्सके काटि कऽ बनायल गेल हन। बड्ड सुन्दर सीन बना रहल छै। तऽ इहोमे रामे भगवान छथि। कोन काण्डके सीन छै से तऽ हमरा नहि पता यऽ, लेकिन जे भी छै बहुत सुन्दर कलाकृति बना रहल छथि ई सब। देखियौ भाई जी, ई सब टाइल्स से बन रहा है क्या? छोटा छोटा टाइल्स को तोड़ के लगा रहे हैं ना? ठीक, बहुत बहुत बहुत। ई एखन पूरा बनल हन है, ई एखन पूरा बनल है। कलर पेंटिंग सब बचल यऽ। 22 तारीख तक एकर काज भऽ जायत, लेकिन बहुत सुन्दर कलाकृति। ई ओ ई छथि भरत जे लऽ जा रहल छथि खराम, राम भगवानके खराम, वएह सीन देखा रहल यऽ एहिमे। बहुत सुन्दर पेंटिंग। एहिमे किछु काज एखन बचल यऽ, ओहो हैत आगाँ। देखियौ, लंगर लागल छै। 40 जगह पर जे छै से खाना पीनाके व्यवस्था फ्रीमे कयल गेल हन। देखियौ, एतऽ एखन की भेट रहल यऽ। एतऽ एखन खीर, बुनिया, बुनिया आ खीर भेट रहल यऽ। बहुत सुन्दर योगी जीके व्यवस्था देख कऽ हम बहुत खुश छी। बहुत सुन्दर व्यवस्था। ई रामपथ भक्ति पथ पर ई व्यवस्था कयल गेल हन। बहुत सुन्दर। जय श्री राम। थोड़े बढ़ जाओ, थोड़े उधर आ जाओ, थोड़े इधर आ जाओ। लो। जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। ई जटायुके सीन छियै, जतऽ जे छै सीता माताके ओढ़ि कऽ रावण लऽ जा रहल छथिन आ ओतऽ जे जटायुके मारल जाइ छै, मारै छै रावण, ई वएह सीनके देखायल गेल हँ। लेकिन ई प्रतिमा एखन पूरा तैयार नहि भेलै, पूरा तरहसँ जे छै से तैयार नहि भेलैए। तैयार हेतै तऽ आओर सुन्दर लगतै ई देखैमे। देखियौ, अहिना अलग अलग टाइल्स रहै छै। एकरा एखन ई सब जोड़ि रहल छथिन। ई सब पहिले नीचाँमे जोड़थिन, तकर बाद फेर ऊपरमे जोड़थिन एकरा देवालमे। एहिना एकरा जोड़ल जाइ छै। देखियौ, कते सुन्दर से जोड़ि रहल छथिन।